पटना में माफिया अतीक अहमदक समर्थन में लागल अछि नारा। आ ई नारा पटना जंक्शन लग एकटा मस्जिद में नमाज पढ़लाक बाद लगाओल गेल अछि। एहि वीडियो में ई खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार, हम छी गुंजन श्री, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। भेटल जानकारी के अनुसार पटना जंक्शन लग मस्जिद में जुम्मा के नमाज पढ़लाक बाद जखन लोक मस्जिद से निकलि रहल छल तो हुनका लोकनिसँ ओतऽ ठाढ़ किछु यूट्यूबर्स द्वारा यूपी के अतीक अहमद आ अशरफक शूट आउट प्रकरण पर राय मांगल गेल। से ही क्रम में किछु लोक अतीक अहमद अमर रहे के नारा लगाबऽ लगला। एकर संगे लोक मोदी योगी मुर्दाबाद के नारा सेहो लगेलनि। मुसलमानक एकटा समूह गैंगस्टर सँ नेता बनल अतीक अहमद, ओकर भाय अशरफ अहमद आ ओकर बेटा असद अहमदक समर्थन में नारेबाजी कयलक अछि आ ओकर हत्याक उत्तर प्रदेश में योगी आदित्यनाथ सरकारक साजिश करार देलक अछि। घटनाक बाद पुलिस प्रदर्शनकारी के पकड़ब आ आगूक कार्यवाही में जुटि गेल अछि आ खबरि ई निकलि कऽ सोझाँ आबि रहल अछि जे पुलिस विशेष रूपसँ रईस गजनबी नामक व्यक्ति के ताकि रहल अछि जे नारेबाजी करयवलाक प्रतिनिधित्व कऽ रहल छल। असल में रमजान महीनाक अंतिम दिन अलविदा जुम्माक नमाजक अता करबाक लेल पटना जंक्शन लग जामा मस्जिद में बेसी संख्या में लोक जमा भेल छलाह। एहि नमाजक बाद ओहिमे से एकटा वर्ग सड़क पर निकलि आयल आ शहीद अतीक अहमद अमर रहे, अशरफ अहमद अमर रहे, असद अहमद अमर रहे सन नारा लगाबय लागल। अतीकक समर्थन में नारा लगा रहल ई समूह केंद्र आ यूपी सरकारक विरुद्ध नारेबाजी सेहो कऽ रहल छल। एहि नाराक गैंगक प्रतिनिधित्व कऽ रहल रईस गजनबी कहलक जे उत्तर प्रदेश योगी सरकार अतीक अहमद, ओकर भाय आ ओकर बेटाक हत्याक लेल जिम्मेदार अछि। ओ अपराधीके सुनियोजित तरीकासँ हत्या करबाक लेल इस्तेमाल कयलक। ओ आरोप लगौलक जे राज्य सरकार, यूपी पुलिस, मीडिया आ अदालत सब एहि साजिशमे शामिल अछि। पत्रकार लोकनि द्वारा ई पुछला पर जे कि अतीक अहमद अपराधी नहि छल तो ओकर जवाब दैत गजनबी कहलक जे देशमे कानून और अदालत अछि, जँ अदालत ओकरा मौतक सजा दैत तऽ हमरा सबके एहिमे कोनो आपत्ति नहि छल, मुदा अतीक आ अशरफके मारबाक लेल जाहि तरहे अपराधीके इस्तेमाल कयल गेल ओ आपत्तिजनक अछि। अतीक आ ओकर भायके अदालत द्वारा उत्तर प्रदेश पुलिसके रिमांड पर पठाओल गेल छल, से ओकर सबके सुरक्षा मुहैया करायब पुलिसक जिम्मेदारी छलै। काम किया है तो कोर्ट है, कोर्ट भी जिम्मेवार है। कोर्ट ने रिमांड दिया था, पुलिस ने कोर्ट में लिख के दिया था, उनकी सुरक्षा का जिम्मेवारी लिया था। कोर्ट भी जिम्मेवार है, उनको सजा होता फांसी पर चढ़ा दिया जाता, हम लोग कुछ नहीं बोलते, लेकिन जिस ढंग से उनकी हत्या। मुदा पुलिसक नाकक नीचा तीनटा व्यक्ति आयल आ सुनियोजित तरीका से दुनूके हत्या कऽ देलक। गजनबी कहलक जे हम अल्लाहसँ शहीद अतीक अहमद आ हुनक भायके शहादत स्वीकार करबाक दुआ केलहुँ अछि। एहि विरोध मार्चक दौरान जामा मस्जिद वाला इलाकामे पुलिसकर्मी तैनात छलाह, मुदा ओ लोकनि तखन कोनो कार्रवाई नहि कऽ सकलाह। आब पटना पुलिस गजनबी सहित नारा लगा रहल व्यक्ति सबके चिन्हित कऽ पकड़बाक लेल जहिं तहिं हाथ पैर मारि रहल अछि। एहिठाम इहो बुझब जरूरी छै जे गजनबीक सम्बन्धमे ई कहल जा रहलैए जे ओ मस्जिद लग चमड़ा बैगक दोकान चलबैत अछि, मुदा जखन मीडियाकर्मी द्वारा ओकर पेशाक सम्बन्धमे पूछल गेल तो कहलक जे ओ मात्र सड़क पर घुमैत अछि। स्थानीय कोतवाली पुलिस ओकर गिरफ्तारीक लेल पहुँचल, मुदा ओ नहि भेटल। एहि बीच एहि घटना लऽ कऽ भाजपा दिससँ कड़गर प्रतिक्रिया सब व्यक्त कयल गेल अछि। भाजपाक फायर ब्रांड नेता आ बिस्फीक विधायक हरिभूषण ठाकुर बचौल प्रदर्शनकारीक विरुद्ध कठोर कार्रवाईक मांग कयलनि अछि। ओ कहलनि जाहि तरहसँ लोक मारल गेल गैंगस्टर अतीक अहमदक पक्षमे नारा लगेलक अछि ओ ठीक नहि अछि। एहन लोकके फांसी पर चढ़ा देबाक चाही आ एनकाउंटरमे मारि देबाक चाही। ओ आगू कहलनि जे सब बुझैत अछि जे अतीक अहमद के छल, लोक ओकर हत्याक बाद बिहारमे माहौल बना रहल अछि। मुख्यमंत्रीके सख्त सँ सख्त कार्रवाई करबाक चाही। हम शुरूसँ कहि रहल छी जे बिहारमे लोक पीएफआई मॉडलके बढ़ावा दऽ रहल अछि, आब सोझाँ आबि गेल अछि आ नीतीश कुमार चुपचाप ई सब तमाशा देख रहल छथि जे दुखद अछि। अहाँ सबके की लगैत अछि से वीडियोके नीचाँमे कमेंट बॉक्समे लिखके पठाबी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।